आब जे जगहके हम अहाँके देखबै छी, पहिले देखबै एकर डिजाइन सब। हाथी पर ठाढ़ छै बिल्डिंग, हाथीके मूर्ति बनल छै, ओहि पर बिल्डिंग ठाढ़ छै। ओकर मेंटेनेंस देखबै तऽ एकदम जीरो देखाबै छी। कनिक ध्यान देबऽके जरूरत छै। लेकिन देखियौ, इएह मंदिर दिया कहै छलहुँ हेँ, हाथी पर ठाढ़ छै, देख रहल छियै। आ बिल्डिंगके देखियौ दशा। डिजाइनमे कोनो अभाव नहि छै, लेकिन मेंटेनेंसमे पूरा पूरी अभाव छै। अन्दर लऽ चलै छी। ई कोन जगह छै यौ? ई ई कोन जगह छै? हैं, हाथी घर महल, हाथी महल। देखियौ, हाथी महल से तऽ छैहे हाथी महल। आओर लागै की छै केहन? देखै छियै, मेंटेनेंस देख कऽ जगह लागैत हैत अहाँके। देखियौ, केहन घिना गेल छै, एकदम पूरा घिनायल छै। मतलब एतेक विचित्र पुरान भऽ गेल छै, विचित्र लागै छै देखऽमे। देवाल सब पूरा क्रैक कयल छै एकदम। तऽ एकरा यदि बनायल जाय तऽ ई लागै सोने पे सुहागा। देखै छियै पिलर सब? देखियौ, पिलर सब देखाबै छी। देखियौ, देखियौ पिलर सब की डिजाइन छै। आब ई डिजाइन कतौ कतौ देखऽके भेटत? देखै छियै, ई बाउंड्री देखियौ, कते मस्त बनायल छै, जबरदस्त। लेकिन इएह मोर देखऽमे तऽ बड़ नीक होइ छै, लेकिन पैर देखबै तऽ केहने दनके बुझायत, सएह वाला बात। देखै छियै? देखियौ, वएह वाला बात भऽ गेल छै। कते मेहनत लागल हेतै ई बनाबऽमे। ई पिलर सब देखियौ, एकर डिजाइन देखियौ, पूरा एकदम राउंड छै। देखै छियै? आ तहन हाल देखियौ। एहिठाम बहुत दूर दूरसँ लोकसभ अबै छथि, लेकिन अयलाके बाद की भेटै छनि? देखियौ, इएह सब देखैके लोक आबै छै एहिठाम देखऽ लए कि पुरना जमानाके कोन हिसाबसँ बनायल रहै छै सब, वएह सब। लेकिन पुरना जमानाके देखियौ केहन भऽ गेल छै। ओहि टाइममे कलाकारी छलै, ओहि टाइमके कलाकारी। ओहि टाइममे एते साइंस आगाँ नहि बढ़ल छलै जते एखन बढ़ि गेल छै। तऽ देख लेलियै अहाँ राजनगरके स्थिति। कमेंट करियौ ओहिपर, की करबाक चाही सरकारके, लेकिन ध्यान नहि दऽ रहल छै। तऽ आब हमसभ निकलै छी। वीडियोके शेयर करियौ आ फॉलो कऽ लियौ जरूर। एहन एहन वीडियो आओर आबैत रहतै।